2004 मे बनल मैं हूं ना शाहरुख खान आ फराह खान के फिल्म बहुत आदमी के नीक लागल छल। ई फिल्म एहन बनल छल कि एखन धरि लोक सब एकर प्रशंसा करैत अछि। एते तक कि एहि फिल्म मे जे गीत सब अछि ओ एखन तक नवके लागि रहल अछि, लगैत अछि जेना आइए काल्हि के गीत बनल होय। मुदा एते पुरान भेला के बावजूदो एहि गीत के चाहे एहि फिल्मे के एते प्रशंसा भऽ रहल अछि, ई कोनो आम बात नहि अछि। तहिना बॉलीवुड के सुपरस्टार शाहरुख खान आ निर्देशक कही जे स्टोरी लिखै छथि वा स्क्रिप्ट सबमे काज करै छथि फराह खान, हुनकर सबके आरो फिल्म सब बहुत आदमीके नीक लगै छै, मुदा ई फिल्म खास कऽ कऽ बेसी नीक लागल छलै। आब एहिमे एकर पार्ट 2 सेहो निकलि रहल अछि। मैं हूं ना 2 के तैयारी भऽ रहल अछि। एहि फिल्मके स्क्रिप्ट पर काज शुरू भऽ चुकल अछि। स्रोतके अनुसार मैं हूं ना फिल्म शाहरुख खानके अपन प्रोडक्शनमे बनल छल। आब जे मैं हूं ना 2 आबयवला अछि ओकरो काज एही प्रोडक्शनमे भऽ रहल अछि। शाहरुख खान आ हुनकर श्रीमतीके कम्पनीमे बनल ई फिल्मके बैनर पुनः मैं हूं ना 2 के बैनर सेहो एहीमे बनत आ एही प्रोडक्शनसँ फिल्मके काज आगू बढ़यवला अछि।